माल बड़ी हो टंच टंच तू माल बड़ी हो टंच। तिमी मेरो सब थोक हो, तिमीले गर्दा चाहिँ मेरो पोजिसन छ। तिमी छ भने म पनि छु, तिमी छैन भने म पनि छैन। I love love I love you. सजना बने। के छियै हौ? एगो बाबू गो टूटि गेलै गो, डाँड़ टूटि गेलै गो। के छियै हौ? एगो बागो अय्या तोड़ि देलकै हमर डाँड़। अय्या अय्या अय्या। कहै छै ने, गाम करे हुल माल आ बोहु मांगे चूमा। सएह पर तू करै छह। के छियै हो? ए काका हो, ओहो दिने के पी लेलऽ या हो। छी छी, कते गनबै छै दारू। दारू पी लऽ या हो। ए दारू गनाबै नहि छै, ई तऽ गमकै छै, गमकै छै। तोरा के कहलकै ई गनाबै छै? ए हमरा बहुत गनबै छै। ओ दूरे रह, हमरा दूरे रह। लोकके धक्का मारैत रहै छै, दिनो देखार तू दारू पियैत रहै छै। दूरे रह, हमरा दूरे रह। तोरा लाज शरम नहि होइ छौ? देखो अखनी करोड़ो आदमीके कोरोना वायरस लागि गेलै, लाखो मरि गेलै काका हो। एते तू जे पियै छ दिनेके दारू, इम्यूनिटी पावर कम भए जेतौ हो, तूहो मरि जेबह। चुप, मलाई न सिखा। तू हमरा सिखाबी कोनो भारस फारस कुछ नहि छै। तोरा आर पढ़ल लिखल है, भारस भारस कहै छै। हमरा आरके कोनो भारस नहि लगतै। चुप, न बोली हमरा नहि। की भेलै यौ अहाँ सबके? कथी के फजगज करै छी? देखू ने, ई काका दिने के दारू पी के हमरा धक्का मारि देलकै। ये डाँड़ में तऽ कम ने दर्द उठि गेलै ये सर, देखू ने। हँ यौ काका, ओ तऽ नीके गप कहैए। अहाँके देखै छी दिनेके दारू पी कऽ ई बेहाल हालतमे छियै, केना हेतै? एखन तऽ कोरोनाके बुझै छियै ने जे सब कोइ की कहि रहल छै दुनिआँमे, जे दारू पीबै तऽ रोगसँ लड़ैवला क्षमता घटि जायत। अहाँ जे छै आओर पी पी कऽ घटाबै छियै, जल्दी मरै लए खोजै छियै। ओतबे नहि, ई समाचार नहि देखै छै? अखनुका बड़का बड़का मंत्री सब की कहलकै ये, जे कोरोना के दवाइ गरम पानि आ हरदी के घोरि के पियै लए। ई दारू नहि पीबै तऽ हमरा के तऽ जिए नहि सकबो। तोरा आर कहै छी भारस भारस, ई भारसमे केना के दारू बिकै छै से कही तऽ। एतेक आदमी जे छै, गामके आदमी जे खाइ छै दारू तऽ केना के खाइ छै? भारस लागै छै। तू हमरा सिखेबही ने? तू दूरे रह, महकै छै, दूरे रह तू, दूरे नहि रह। काका, ओ नीके बात कहै छह, सिखेबै की, लेकिन नीके बात कहै छह। तोरा दारूसँ देखै छह तोहर धन सम्पत्ति सब नाश हेतऽ, शरीर नाश हेतऽ। ओ तऽ नीक ने बात कहै छह। ए बर्ता कुर्ता नगर मलाई नसिखा भनेको सुने न। हम तोरा सिखाबै नहि छियौ काका, तू तऽ अपने हमरसँ बेसी बुझै छह, लेकिन सही बात कहै छियह। अरे बाप रे बाप, टीस मारै छै गो। हँ, ओतबे नहि काका, ई जे छै एहि समयमे अहाँके हरियर हरियर सब्जी फल फूल खाउ, दूध दही खाउ, माछा मासु खाउ, जाहिसँ इम्यूनिटी पावर बनल रहतै। आओर रामदेव बाबा कहै छै गुरुजलतीके शरबत काढ़ा बना कऽ पीउ, ताहिसँ अहाँके शरीर स्वस्थ रहत। आओर ई बोतलमे की छै जे अहाँ पियै छी ई? आओर अहाँके जान ओ काका, ई जनमारा बोतल छियै। केहन केहन के धन सम्पत्ति ई बोतल के भीतर घुसि गेलैया। तोरा कै बीघा खेत रह से हमरा कह दे तू। हमरा 10-10 बीघा जमीन रहे, सब जमीन तऽ इएह दारूमे तऽ नहि ओरा गेलै की? वास्तवमे ई सब बहुत नीक गप हमरा कहै छै। वास्तवमे हम दारू पी के तऽ सब जमीन उड़ा पुरा देलियै हँ, फेर हम दारू पियै छियै। ई सब नीके गप हमरा कहै छै। तोरा तऽ ठीके गप कहली रहो। हमरो तऽ बहुते जमीन रहो, ई गामके सबसँ धनिक रहियो हम। लागै छै जे हाथ दारू पी के तऽ हमर जमीन तऽ नहि उड़ि गेलै यार आब हम। आब तोहर नशा टूटलै ये, ओ तोहर 10 बीघा इएह बोतल में घुसलै ये। तू बोतल के नहि पियै छ काका, बोतल तोरा पिलकै ये। तोहर घरो परिवार के इएह बोतल उजारलकै ये काका, से तू समझ ले, बुझि ले काका। तोरा यार तऽ बढ़िआँ गप कहली पाओ। हमर 10 बीघा जमीन घुमि जेतौ हम यदि दारू छोड़ि देबौ तऽ। तोहर जमीन तऽ नहि घुरतऽ काका, मगर तोहर शरीर, तोहर जीवन आ तोहर घर परिवार काका सुधरि जेतऽ काका। हँ, सहिए कहै छह काका, जे तू घरके खुशी अमन चैन चाहै छह तऽ तू आइए ई बोतलके या तऽ छोड़ या तऽ फोड़। ए सहिए कहली तोरा। अरे हम ऐसे दारू छोड़ देबो, कहियो न पीबो दारू। ले तू अखनी छोड़ नहीं तऽ फोड़, अखनी फोड़बा तऽ अखनी फोड़। ले ले ले, हम कहै छियौ आइ पक्का फोड़ देबै। ले तोरो साथ देते, बोतल के फोड़ देबै। हँ ले ले काका, फोड़, सही ले, बात ले कहै ले छह, ले। फोड़ फोड़। हँ, ई काम तू नीक केलह काका, और एहिसँ प्रतिज्ञा करि ले जे आब कहियो नहि पीबै। हाँ जब कहलियो ने हम कहियो न पीबो तऽ कहियो न पीबो। तोरा यारो हमरा आँखि खोलि देलही वास्तवमे, आब हम कहियो न पीबो। बहुत दारू पी लेलियो, आब नहि पीबो। अच्छा ले तऽ काका, आब हम चलै छियऽ, और तोरो आरो आब घर जा, हम चलै छियऽ। रे बाजू ले। तू समझ गेलऽ, बढ़िया लागले, बोतल के कसम खाए लागै छै। हमहूँ चलै छियै, आइ दिन से एना नहि करियऽ। ले हमहूँ चललियै। ले जो जो जो, हम तऽ दारू छोड़ि देलियौ। तोरो यारो भय चाहै छह तऽ दारू नहि पिय। ई दारू दुनियाके सबसँ बड़का जहर याद छियऽ। अगर घर परिवार सुख शान्ति देशके चाहै छह तऽ आइसँ दारू नहि पिय। हम छोड़ि देलियै, हम जाइ छियै। ले।